नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी और आइ जे हमसब एकटा विषय लऽ के आइ अपने सबक समक्ष छी और ई समस्या कहि सकै छियै एकरा एकटा एक तरहक फ्रॉड कहि सकै छियै। और ई फ्रॉड जे छै, ई समस्या जे छै से एखन बहुतो गोटा सङ्गे क्षेत्र भरिमे ई भऽ रहल छै काफी। और बेसी जे छै लोक एहिसँ, एहि समस्यासँ लए कऽ परेशानो छथि। आओर समस्या ई छियै जे हमरा अहाँके एकटा जे सुविधा प्राप्त भेल हँ, तऽ नजरि तऽ इएह आबि रहल छै लोकके जे एकटा सुविधा भेटल हँ। सुविधा की छियै? तऽ आइ काल्हि अहाँ जे कोनो सामान खरीदै छी, कोनो चीज खरीदै छी, तऽ सुविधा एकटा ई भेट गेल अछि जे अहाँ ओकरा एक बेर पैसा नहि दऽ के आओर किस्तमे जे छै से किस्तपर सामान हम अहाँ खरीदै छी। आब एहिमे कतेको कम्पनी छै। एहिठमा देखल की गेलैए जे लोक सामान खरीदै छथिन, जहन अहाँ सामान कीनै छियै तऽ अहाँके जे भी किस्त बनैत अछि, जेहन तरहके सामान लेने रहै छियै तकर जे किछु किस्त बनै छै, ओ किस्त अहाँके ई कम्पनी कहैए कि जे अहाँ 2 तारीख तक जे छै से अहाँ हरेक महीना 2 तारीख तक जमा कऽ दियै। ठीक छै, अहाँसँ जे छै इहो अहाँके दू कए तरहके सुविधा ई देल जाइ छै जे अहाँ या तऽ ऑनलाइन पेमेंट कऽ लिअ आ नहि अहाँके बैंकसँ जे छै से अपने मोने महीनाके ई 2 तारीख जे निर्धारित समय हिनकर सभक छै, ओहि समयमे एहिठमासँ पेमेंट ऑटोमेटिकली अहाँके जे छै से कटि जायत। आब असल खेल जे छै ई कम्पनीके से एतऽसँ शुरू होइ छै। अहाँके 2 तारीखके किस्त भरैके लेल ई कहै छथि, अहाँ कहै छियनि हिनका जे अहाँ हमरा बैंकसँ जे छै से अहाँ काटि लियल करू। ओ एकटा फॉर्म अपने सबसँ भरबै छथि सबसँ, आओर ओ फॉर्म लए कऽ बैंकमे ओ दै छथिन, जाहिसँ ट्रांजेक्शन जे छै से बैंक कऽ के हिनका, मतलब हुनकर जे किछु किस्त छै तते पैसा हुनका दऽ दै छनि। ई सब जे ओ पेमेंट छै, जे 2 तारीखके जे पेमेंट चलि जेबाक चाही, ओ 2 तारीखके नहि काटि कऽ ओकर बाद ई सब जे छै से कटै छथिन 4, 5, 6, 7 एना। एहि तारीखमे जाकि 2 तारीखसँ आगू जाकि अहाँके बढ़बै, 2 तारीख तक अहाँके जो किस्त नहि जमा भेलै तऽ तकर बाद की होइ छै, कम्पनी अहाँ पर 400 रुपैआ जे छै से बाउंस चार्ज जोड़ि दैत अछि। 400 रुपैआ बाउंस जोड़ि दैत अछि आओर ओ अहाँसँ वसूलल जाइ छै। आ ओहि वसूलीके लेल जे छै से हिनका सबके बहुत विभिन्न प्रकारके एकसँ एक जे छै से ई सब तरीका ओहिके लेल अपनाबै छथि। फोन करै छथिन लोक सबके, से लगातार करै छथिन, कतेको नम्बरसँ अहाँके जे छै से फोन आयत, लगातार अबैत रहत, दिनमे 5 बेर 7 बेर एना फोन आबि सकैए अहाँके। अहाँ सङ्गे धमकायल जायत अहाँके जे पैसा नहि देबै तऽ अहाँके सङ्गे एना करब ओना करब, गाली गलौज एवं प्रकारके। एना कहि सकै छियै जे जे हिनका सबके जतेक तरीका मोन होइ छनि, जेना मोन होइ छनि तेना कए कऽ ई लोक सबसँ ई सब पैसा वसूली करै छथिन। सबसँ पहिलुक ई कम्पनी की करै छै, अहाँके समय पर अहाँके पेमेंट जे छै से किस्त अहाँसँ नहि लेता, किस्तके जे छै से ई सब टालै छथिन आगू। आगू टाललाके बाद अहाँ पर जे छै से बाउंस जे छै ओकर से अहाँसँ लेल जाइए। अहाँके कतेको तरहसँ जे छै से कहि सकै छियै जे परेशान से करै छथिन ई सब, धमकबै छथिन खूब बढ़िआँ जकाँ। आ हिनकर सबके जे छै से वसूलीवला किछु हिनकर सबके लड़का जे छै सेहो रहै छनि, एक तरहके गुंडा कहि सकै छियै, मवाली कहि सकै छियै। तऽ ओ सब अपन क्षेत्र भरिमे घुमि फिर के आ लोक सबके डरा धमका के ओकरा सबसँ सबसँ पाइ जे छै से वसूली छै। सोशल मीडिया पर जे छै से कतेको लोक जे छै से एहि तरहके बात उठबैत रहला हँ जे एहन तरहके समस्या भऽ रहल अछि, लेकिन ओकर कोनो समाधान नहि भेलै हँ, कोनो निदान नहि भेलै हँ। ई हिनका सबके जे छै से चरम पर कहि सकै छियै जे ई सब जाकऽ आओर एकदम कए रहल छथि। लोक सब जे छै से आब एखन की भए गेलै हँ जे कोनो चीज किनको लैके मोन होइ रहै छनि तऽ ओहिके लाभमे नीक बेजाय नहि सोचऽ लगै छथिन, हँ भाइ किस्त पर भेट रहल छै तऽ जाकऽ लऽ लेलहुँ। बादमे अहाँके जे छै से सबसँ पहिलुक गप, अहाँ जँ अहाँके परेशानी भऽ रहल हँ तऽ अहाँ शिकायत जे करबै से अहाँ कतऽ करबै? जे हिनकर सबके ऑफिस रहै छनि, चाहे जे किछु बनेने छथिन से कतऽ बनल छै, नहि बनल छै, ताहिके बारेमे अहाँके किछु जानकारी नहि अछि। ई फोन पर सारा कारोबार ई सब करै छथिन। फोन पर ई अहाँके फोन करता, डरेता, धमकेता एवं प्रकारके मानसिक प्रताड़ना जे छै सेहो ई सब बहुत बढ़िआँ जकाँ लोकके दै छथिन। अपने सब जो ई वीडियो देख रहल छी आओर अहूँ सब सङ्गे जो एहन तरहके कोनो समस्या भेल हँ या आसपासमे कतहु भेल होइ तऽ ओहिके बारेमे हमरा सबके जानकारी जे छै से कमेंट बॉक्समे लिखके जरूर दी। देखैत रही मिथिला 24/7।